जय मिथिला सम्पूर्ण मिथिलावासीके। आइ हम आयल छी मधुबनी घूमऽ फिरऽके लेल आयल छलहुँ हेँ। एकटा हनुमान जीके मन्दिर भेट गेल तऽ कहलहुँ जे मिथिलावासीके हनुमान जी मन्दिरमे चलू दर्शन करा दै छी। तऽ चलू आब हनुमान जीके मन्दिरके अहाँ सबके दृश्य देखा रहल छी। यहाँ कौनेश्वर मन्दिरके अन्दर जा रहल छी आब हम। देखियौ ई हनुमान जीके मन्दिर छै मधुबनीमे। चलू अन्दर लऽ चलै छी अहाँके। देखियौ अहाँ सबके हनुमान जी मन्दिर कते बड़का छै, कते भव्य छै। देखियौ अहाँ सब देखियौ मिथिलावासीके देखा रहल छै कते भव्य मन्दिर छै। आओर अहाँके आब अन्दर मन्दिरके अन्दर प्रवेश करै छी, अन्दरके दृश्य देखा रहल छी। देखियौ पीछे अहाँके सामनेमे देखैत हैत कैमरा पर। ई देखियौ कते बड़का कैंपस छै, देख लियौ कैंपस। देखियौ अहाँ सब मिथिलावासी कते बड़का मन्दिर छै, कते भव्य मन्दिर ये। देखियौ कैंपस, देखियौ ग्राउंड कते छै। देखियौ घर छै, ओहिमे जे श्रद्धालु सब अबै छथि ओ सब रुकै छथि। ई से भेल। आओर अहाँके एहिसँ आगाँ फेर देखा रहल छै। तब तक के लिए धन्यवाद। बस देखिए, अगर हमर वीडियो नीक लगा तो हमर चैनल के सब्सक्राइब कर देब, लाइक कर देब, शेयर कर देब, कमेंट कर देब। तब तक के लिए धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। नेक्स्ट वीडियो में अहाँ सबके भेंट करै छी।